एना बजै छी हमरा पर ये? आइए अहाँ केला के लड़की के बाप के फोन ये अहाँ केला रोका देलिए? कथी हम रोका देलिए? केकरा हम फोन कैलिए से? ये टुनकी वाला ये तो झूठ नहीं बात से कह दै छियो। आ तुनकी वाला, तुनकी वाला नहीं कहू, अहीं के उ टुनकी लागि जाए तब? धोला तू तोरा हमरा केला धरती ये हमरा केला धरती? कैला रोकलिए से कहू? हम घर में जाए। अहाँ के घर में हम टॉपे नहीं देब, हमार जूत में नहीं चलब तब। कथी अहाँ के बाप के घर हवा से हम नहीं जाए, हमर बाप बना के गेले, बुझलिए? ओतरे ए? बाजू। अहाँ के बाप के घर छला, अब हमार साई के घर है। ए, तोर साई के घर हो नहीं, तोर साई के अकेले हो, हमर कथी है फात नहीं है में? ए कर फुटा, तोरा ई मन हौ कि हम भीन भ जाएब? कमा के खरीद के देने छी। हम नहीं भीन होय चाहे छी, अहाँ हमरा भीन करबा चाहे छी। हम जे कहै छी अभी शादी नहीं करबै तऽ अहाँ सब कैला कहै छी शादी करे? आय कथी हमरा गला में धोर बान्हब अहाँ सब? हे कर फुट्टा, नहीं बियाह करबे नहीं तो हम कह के खियावे वाला नहीं छो, बुझले? अपन जो हाथ गोर झड़पोगा खइहे। ए तू ओते खाय के धमकी नहीं दे, हर सब तो करते रहे छे म्या म्या। ए हे कर फुट्टा, मुंह ने कोसो देब, देखै छी झाड़ू के झाड़ू मारबू तो मन ठीक कर देब। कर फुट्टा नहीं तन। हे तोरा से हम मुंह नहीं लगबो, गोर लगै छियौ। आयो बात आरो कहि दै छियौ, तू तऽ एक नंबर के ननतिनिया छै गे मौगी। हमरा खाय लागी तऽ भूख लागल हौ। झाड़ू ओनिये राख, बैठी छियै यौ, जल्दी राख। फुट्टा, तोहर नौकर छौ से खाय ला दियो? हम अपने नहीं अभी काट के खाए। हम अपने काट के केना खाओ? तू छपे छै नहीं? वही नहीं दे जाने सकै तो छियै। कुछ कर फुट्टा, बियाह कर ले। ए भाभी, दूनो खाय लागी भूख लागल हब। हे हम नहीं जाइ छी खाय ला, जाओ अपने बना के खाओ बा। झाड़ू फेंक देलकै, बुझाय अपने आप बनबऽ पड़तै खाना। ये भाभी, हे ओना नहीं रुसू ना। अरे भैया, हाँ कतऽ गेल छल भागा? अरे भाई, की कहियो, हॉस्पिटल गेल छलियै। कैला, भाभी के मन तन खराब भऽ गेल की? भाभी के नहि मन खराब छल, उएह बम बम के मन खराब छल। ओकरे बहिन आयल छली बिजली, तऽ ओकरे ले गेल छली हॉस्पिटल। हौ, कथी भेलै बम बम के? कथी होइ छलै ग? तू तऽ गेल छल हॉस्पिटल, डॉक्टर तऽ कुछो कहने होते ने? रे हम ओकरा पहुँचा के चलि एलियै। आब कथी भेलै न भेलै से नहि मालूम हमरा। आब डॉक्टर कथी कहलक, की कहलक, नहि कहलक से, लेकिन सीरियस छल तऽ हमरा मालूम, बेहोश रहलै। तू रहितह नहि कनी देर हो, इलाज तिलाज करा देतह तब अइतह। आँय, एना तऽ बिजली हमरा घरे गेल छलै पैसा कम लाबऽके लागि, लेकिन हमरा काम बड़ जरूरी छल, ताहि दुआरे हम गेलियै। डॉक्टर सब है वहाँ, बुझले? ठीक भऽ जेतै, अइसन नहि कोनो बात। एगो बात बुझै छ भैया, बम बम के बहिन है जे जेठकी बिजली, ओकरा लागि बुझा देवता रूप है। आ उ जे नहीं रहे तऽ बम बम नहीं बचतै। केला तऽ सबसे जतऽ से होइ ततऽ से ढोआ करी जुटा के वएह ने का इलाज करबाबै हो। सही कहै छी भाई, बुझले? ओकर जे अपनो बहिन है सेहो ने ओते करै छै जते ओ बिजली करै छै ओकरा लागि। अच्छा ल भैया, तऽ ल जा, हम चौक पर जाइ छी, कनि काम है। हाँ, ठीक है। ल जा। कोठिया ला फोन कर दे, रुक। हेलो। हाँ हेलो जानू, बोलू ना। आ कहलिए केना है हाल चाल? हमर ठीक है बाबू, अहाँ कतऽ छी अखिन? नहीं कतौ, कथ के दूरा पर छी बैठल, की गर्मी देखै छी बहुते है। आ कहलिए ती केना की है, की बात है? खाना खेली बाबू? ये काम अभी तक लिखलिए, भौजी से भोर में हम बहुते झगड़ा कर लेलिए। आ देखियो ना, घर में ताला मार के हम कतौ नहीं कतौ चलि गेलै। भुखले छी हम भोरे से। अहाँके भौजी नहि एक नंबर के नंगटिनिया है। कथी कहै छी जानू, चलि आउ ने घरे। नहीं नहीं, हम अहाँके घरे केना आउ? अहाँके घरे अहाँके दीदी हब, अहाँके भैया हब, आ जे ई बात से बुझि लेलकै तऽ टेंशन भऽ जेतै। नहीं यौ, हम नहीं आयब। अहाँ कैले टेंशन लै छी बाबू? घरे आउ ने, भैया दीदी नहीं है, ई भैया के लऽ के गेल है हॉस्पिटल। अच्छा ठीक है, लू हम अबै छी, लेकिन अहाँ घरे हमरा आबू में डर लगिए। लू लू, तैयो हम अयबै अयबै ओते। लू तऽ अभी हम फोन राखि दै छी। आय भौजी के मन केना बुझाइ छलै कि हम कह के नहीं देबै तऽ ई भुखले रहतै भरि दिन। ई हमरा खाय लागी कैला टेंशन है? हम कतौ जाके खा लेबै। अभी हमर लवर कल के आबऽ लागी, ओकरे घर जाइ छी खाय लागी हम। बड़ मन हो आयल छी, कतऽ जाइ छी ओने? ये चौक पर जाइ छलिया, कहू ने कोन बात हवा? चौक पर केला जाइ छी? मेहमान सब आयल है तकरा लगी मिठाई तिठाई आना जाइ छी की? ये कोन मेहमान दवरा अहाँ बात करै छियै? कोन मेहमान? अहाँ जे पोठिया दिया कहै कि अगर घर देखी आबऽ वाला है, तकरा दिया कहै छी। कथी कहू ये बौआ, उ कर फुट्टा अपने से फोन कऽ के कहि देलकै, कैंसिल कऽ देलकै, कहलकै नहि आबे ला, हम चोर छी, डकैती छी, दारू पियै छी। अरे साला, ओ अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मारि लेलकै भौजियै। हम कहै छलियै अहाँके नहि, ओ बियाह शादी नहि करऽ वाला है, जब करत तऽ फ्रूटिए से करत। एगो बात कहै छी बौआ, अगर ओहि छौड़ी से कहियो बियाह केलकै, हम तऽ कहियो घरमे घुसू नहि देबै। कैला भौजी, कते बढ़िया तऽ है, पढ़ल लिखल है, देखऽमे सुन्दर है, सब कुछ तऽ ठीके है, कऽ दियौ। ई घर में आते नहीं तो हमार घर के सत्यानाश कर देते, उड़ी बिड़ी लगा देते, एक नंबर के नंगती नहीं आई छौरी। आब एना करू ने, अहाँके दियर नहिए केलक तऽ हमरा नंबर दिअ ने, कुटुम्ब सबसँ हम कनि बात करबै अपना भाय दिया। ना, अहाँ के भाई जोड़े नहीं बियाह करत, अहाँ के भाई तो दर्द पीबा हवा, नशेड़ी हवा, तो कलाई नशेड़ी जोड़े बियाह करते। आये भौजी, हमर भाई नशेड़ी है कथिया, अहाँके देवर नहि छल नशेड़ी से अपना जब देवर जने करबै छलियै गा आँय? ई छोड़ू न उ बात, हम केहनो के तऽ मिलै नहि छलियै ने बात सब। भौजी, आ बिजली हॉस्पिटल से बम बम के लऽ के एलै कि नहि एलै गा? ओहि दिन पैसा मांगे आयल रहे, अब अस्पताल से आयल होबे से हमरा नहीं मालूम। देखियो भौजी, बम बम जे बहिन से नफरत करै छलै, आइ के डेट में एकरा वएह काम देलकै, अपन बहिन सहोदरी काम नहि देलकै गा। हाँ ये बौआ, अहाँ ठीके बात कहै छी। होते भौजी, लू तलू जा। जाओ। थाकि गेलियै, बहुते थाकि गेलियै। हॉस्पिटलमे दौड़ैत दौड़ैत तऽ गोर सब दुखाय लगलै। हे भगवान, तोरा गोर लगै छै, केहनो तू कऽ के हमर भैयाके जान बचा लिअ। कथी होतै नहि होतै, केहनो तू कऽ के ठीक कऽ दऽ भगवान हमर भैयाके। हम तोरा प्रसादी चढ़ेबऽ, लेकिन हमर भैयाके ठीक कऽ दऽ। हमरा भैयाके कतहु भऽ जेतै तऽ हमरा दुनू बहिनके के देखतै, के राखतै? अकेले पड़ि जेबै भगवान। बापो मातारके छीने लेलऽ, अनाथके जिंदगी तऽ तू दैए देलऽ, लेकिन हमर भैयोके तऽ हमरा सबसँ दूर नहि करऽ भगवान। हम गलती कऽ देने छै भगवान, जते बड़का सजा हमरा परिवारके दै छ, तोरा दुखे पहुँचाबे के छल तऽ ओ दुख हमरा दऽ देतन, हमर भैयाके कैले देला? श्रुति, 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 निकलू नहीं है। चलि एलियै? हाँ, हम चलि एलियै। बैठू ने, बैठू ने। एगो बात कहू तऽ, अहाँ घरे तो कोई न हब नहीं, अहाँ के भैया दीदी? अहाँके नहि कहली ग, भैया दीदी हॉस्पिटल गेल है, ताहि दुआरे ने बोलौली ग अहाँके हम एहिजा। बहुते दिन के बाद अहाँ घरे आबे के मौका मिल लिया, हम तो डरे नहीं अबै छलियै कि अहाँ के भैया छलियै ताहि दुआरे। एगो बात कहू तऽ, अहाँके भौजी नहि दै है खाय पिए लए तऽ कुछो कैला ने कहै छै ओकरा? केना हम कुछो कही हम भौजी के? एगो बात कहू तऽ, अहाँ घरे आइ अहाँ के भैया आ दीदी न हब तब एलियै ने, आ दोसर दिन रहती तब हमरा के देती खाय लागी? भौजिए देती ने। अच्छा ठीक है, जते अखन एकरा दशा करे के है ने अहाँके कर दियौ। जब एहि घर में हम बियाह कऽ के जेबै ने तऽ ई सौतीन के हम बढ़िया जकाँ ठीक कऽ देबै। होते होते ठीक कर देबै, लेकिन एगो बात कहू तऽ, आइ खाना कथी बनेलियै हमरा लागी? दालि भात, हाँ। आलू सोयाबीन के तरकारी, आम के तरकारी, मिरचाइयो तोड़ि देने छी। ए आइ तऽ बहुते चीज बनल है, तेना करू ने, दुनू खाय लाग, भूख लागल हब। पहिले बैठू ने, हमरा से बातचीत करू ने, तऽ हम अपन बाबू के हम अपना रोटी? हाथ से खियाबै। कोई आबै है? अरे रोटी? बाप रे, तनु का रोटी। हाँ भैया। हल्ला करै छलै एते देर से, बजबो न करै छलै, कथी करै छलै? नहि कुछो करै छलियै भैया, नहि सुनलियै ग, कथी कहै छ? केना खाना उना खैले कि नहि खैले? नहि खेने छी भैया एखन। कहलियै भैया, केना है भैया के तबियत अभी? कि तबियत दिया तऽ हम नहि कहबौ, लेकिन डॉक्टर सब चेक करै छलै आ बिजली कहलक हुआ जे माल जाल के निमन से ध्यान से रखे लागी, बुझले, घास भूसा लावे लागी। ओ भैया, हमरा घास हेतै आनल से हमरा कहलकै ग, आ उ कथी करै है ओतऽ बैठ कऽ? ये तू बता छै, पेशेंट ला आदमी नहीं चाही। डॉक्टर चेक करे कि उ चेक करे भैया हो, से ओतऽ जाकऽ बैठल है। हमरा नहि हेतै माल जाल के खीबल, हम छोड़ि देबै या ने मरते। एते कहूँ जिदा आदमी भेले आय, तोरा घरों में कितना काम धंधा न होइ छौ करे, तोहर भाई हॉस्पिटल में हो तब न बहिन वहाँ रुकल हो। हमरा काम रहलो कहे के, तू कर या चाहे न कर, हम जाइ छी ले। हम साचो के नहि करबै। होती तोरा जे मर्जी हो से कर। चलू तू जमा चुगली लारै लए। चलि गेल सार? चलि गेलै। ई सार के कोनो काम धंधा न है, आय से चलि अभी खावा लागी। क्या नहि गेलै दिमाग नहि। बैस बाबू, बैस। डिस्टर्बे करे ला चलि उहे एतै त कथी कहलिया कि अहाँ घास लाबऽ लागी रौद में नहीं जाएब, ओना ई उज्जर गाल कारी भऽ जते। ओ करिकबा भैंसी के लागी अहाँ जाएब मर नहीं जाओ। नहीं जेबै हम। आइ हम भरि दिन हम अपन बाबू जने टाइम पास करबै, आइ कतौ नहीं जेबै। हे बातचीत करते रहब, लेकिन हमरा पहले खाए लागी दुनो चलू न, दुनू को एके गो थरिया में खाए। हम अहाँ के खियाब, अहाँ हमरा खियाब, होता है? हाँ, चल। चल।